लिहलस रे। हे रोशन के बाबूजी लाओ ठीक कर। अरे भाई कोन टैबलेट अहाँ रखले छलियै ने? ए आ केतना के तो ठीक कर देली 12 साल में, अहाँके ठीक न भेल? न न, अहाँके तऽ हम मान गेली। ए हाँ। किन्ने भगवान छथिन? हे हमरा ओरी के सारा पर देखू तो देखू वही। आई उ देवाल तर खड़ा है से। हे बोतल छी की? सारा दिन में बोतल लेके बोतल रह गई। नहीं नहीं, फिर से देखाओ। देखू तो देखनी वही देखनी। आई उ बक्सा तर खड़ा है से छुछुन्ना। हे हमर बड़का भैया छथिन। अहाँ के बड़का भैया? हाँ, भैया के भैया फाड़ा भर देबै सामो। आ भैया प्रणाम कहै छी ना, ओहिमे छठ में ठकुआ केरा लेकर। देख भला परसों लड़की ना आयल लड़की। हाँ, फाड़ा भर जबै भैया तो के। जल्दी देखाओ। वही। ए बा ए। कौन है? ए हे। हाँ। एना सुनै छी। कहू ना। इने हटे नहीं जो, छोड़ू ना, ऐसा ही में भगवान है। हाँ। तो ई तो आँख माहे तो कहै छु। हे तऽ आँख तो कथी तक आँ? भगवान आँख माहे तो कहै छु। कोन दिन तकै छी तऽ? ओ एहन भगवान तऽ हम बापो जन्म में नहीं देखली, आज हम पहिला बार देखै छी। कहियो ना देखली अहाँ? ना, कहियो नहीं। अपना मिथिला में एहन भगवान कहियो अयबे नहीं केले। हे तऽ हमहूँ ना देखली हँ। इनका से हम केना पूछिए? हे पर इनका प्रणाम करिए। प्रणाम। हाँ। प्रणाम सरकार। खुश रहिए। सुत रहे, हम जाइ छी सुते। हे काना खुश रहिए। खुश रहिए। हाँ। हमरा बुझायल कहलक कि ना सुत रहे। छोटका से पूछे ना। बाप रे। छोटका से। छोटका तो लौंगिया मिर्चाई धमिनिया लेखा लगैया। हे वैसे बजबो ना करू, कह दै छी हाँ। प्रणाम सरकार। खुश रहिए। ए हाँ। अब तो हम खुश रहब। हाँ। लेकिन हम की कहू? किए? सरकार, इतने सूरतमान, धनुषवान और ज्ञानवान और इतने सूरतमान हम कभी मिथिला के धरती पर देखा नहीं। सरकार, आप दोनों कौन हैं? आप किस काम के लिए आए हैं? आपका सरकार शुभ नाम क्या है? श्री राम। की कहलिए आए? श्री राम। कहू ना। हे ई नाम हम पहला बार सुन ली। की कहला ना? हम कहलिए, सरकार, आपका शुभ नाम क्या है? की कहला? कल के लाउ ना सेनुरिया आ। हे कहलखिन श्री राम। सारा जिंदगी मर्दाबा के ए, हिनका भरा दिन गांजा पीते पीते तऽ बखलाल छी तऽ। श्री राम कहलखिन। हाँ। आ चलू, छोटका के पूछे छी। सरकार, अपने के शुभ नाम की है? श्री लक्ष्मण। चलू बसवारी में रे बउआ रे, कहाँ गेले रे? रे ये ये यहाँ ना, तनी घरे जो आ माई से तनका दबिया मांगले आ तनी। इतना रात के दाब लेके कथी करो ये? बसवारी में चलू सब गोटी। काहेला? करची काट के लेबै छी। करची काट के की करबै? की करबै? हाँ। भगवान के कहल बात नहीं मानबै। पूछलियन, सरकार, आपका शुभ नाम क्या है? की कहला? तो कहै छिन, पहिले लाउ दतमन। ए कहलखिन लक्ष्मण। लक्ष्मण? हाँ। हमरा तऽ बुझायल दतमन मंगै छै। ना ना, आके सुने में गड़बड़ा गेल। ई भगवान सही में हथी। सरकार, अब हम समझ गए, माली और मालिन तो हम धन हो गए, क्योंकि आपके दर्शन के लिए हम ललायत थे, लेकिन धन ई जनक बाबा के फुलबगिया जो आप यहाँ पधारे हैं कि आज हो पहला दर्शनवा ऐला मिथिला के भवनवा, ताहर कोमल आंग लागती राछी नयनमा, सुनी सुनी भगवान तन ध्यान राखत, सुनी। सुनी सुनी भगवान एक बात सुनली, काहे खातिर सिया बगिया में रउआ आइली, काहे खातिर सिया बगिया में, काहे खातिर सिया बगिया में रउआ आइली, काहे आज हो पहिला दर्शनमा आइल मिथिला के भवनमा। आज हो पहिला दर्शनमा आइल मिथिला के भवनमा, तहर कोमलया लागत राछी नयनमा। सुनी सुनी भगवान बंधियार रखती, आज मालिया मलिया के उद्धार करती, आज मालिया मलिया के, आज मालिया मलिया के उद्धार करती, आज मालिया मलिया के, ओ आज मालिया मलिया के उद्धार करती, आज मालिया मलिया के उद्धार करती। फिर से पूछ लियो एक दफे और। सरकार बोलिए श्री किशोरी जी की जय, ना तो हम नहीं जाने देंगे। श्री किशोरी जी की जय जय। और सभी आदमी जयकार लगाएंगे किशोरी जी के नाम पर, जितने हमारे माता और बहन बैठी है।